नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। हम अपने मिथिलावासी हार्दिक हार्दिक अभिनंदन करै छी। आइ मिथिला भ्रमण क्रममे हम पहुँच चुकल छी रहिका प्रखंडक बाबा कपिलेश्वर स्थान आ एतऽके पंडाजीसँ हम पुछबै जे ई मन्दिरक स्थापना कहिया भेलै आ एतऽके की व्यवस्था, विशेषता आओर व्यवस्था छै। दूर दूरसँ लोकसभ आबै छथिन, भक्तगण सब, हुनकर मनोकामना पूरा होइ छै। श्रीमान, पहिले अपने नाम? हमर नाम मुन्नू झा पन्ना भेल। श्रीमान, एतऽके की विशेषता? एहिठामका विशेषता की कहू, एहिठामका विशेषता तऽ अपरम्पार छै। ई जे छथि से आपरूप ई ज्योतिर्लिंग छै, अंकुरित छै, हिनकर स्थापना कोइ नहि केने छै। पहिल पूजा महर्षि मुनि कपिल मुनि केने रहथिन, जे मुनिमे श्रेष्ठ मानल जाइ छै। आओर रामावतार टाइममे अहाँके ई जागृत छै कपिलेश्वर नाथ स्थान। विशेषता इएह छनि जे हुनकर जे छै से दर्शन करब जाकऽ अष्टकोण शिवलिंग छै। अष्टकोण शिवलिंग प्रायः भारतवर्षमे कतहु कतहु देखल जाइ छै। प्रमुखता आओर की कहू। धन्यवाद आयु। नमो नमः। सेनानिभ्यो नमो नमः।